लका, पटना में जमीन लका, बिल्डिंग में रहब हम, बात नाही केकरो सहब। पटना में जमीन लका, पटना में जमीन लका, बिल्डिंग में रहब हम, बात नाही केकरो सहब। ससुर जी के कहब भतार लेके अलगे रहब, ससुर जी के कहब भतार लेके अलगे रहब। गे दाय गे दाय, आइ तक हमरा सब बड हेफने छल। तोता जी का हमरा पिंजरा में कैद कऽ के रखने छल। छटकी ई कऽ लिअ, छटकी उ कऽ लिअ। आ जहिना जहिना उ सब कहैत एलै, ओहिना ओहिना जे हम करैत एलै, तऽ बड निमन, बड निमन। ओकरा सबके हुरारपुर के छी तऽ हमरा की समझ लेलै ई? एकरा हमेशा दबा के रखू गे। हमर जब गामे के नाम है हुरार, तऽ समझी हमरा में कते हुरारपनी होते। आय नहीं कुछो कहलो तो दुनू हमर मोटकी दियादनी जे हा बड़की आ मझली, हमरा हमेशा दबदबा के रखलो। लेकिन आइ हम जाय गेलियो, आइ दुनू में से केकरो नहीं छोड़े वाला। जे कोई हमरा बजबे हमरा सामने में, तकरा खिचड़ के तो हम पिचड़ देबो, स्लेट पर धक्का मसाला पीस के हम दुनू के भर देबो। की खलिया कोई आ हमरा से मुंह लगा, तब देखाबै छी कोनी हम। आ ले, जकरा एबो कहे आब आ आ हमरा कनी काम बढ़ा के देखा। नहीं वियाह भटले हम उठा के पटक देलो बीच आंगन में, छाती पर चढ़ गेलो तो हमरो नाम नहीं पेट खराब के बेटी। नी, हाँ। अहाँ पानि लेके आओ, हम बर्तन रख ले आबै छी। अच्छा की? ठीक है दीदी, जाओ। हाँ, बुझब बर्तन वासन माजि देलियै हँ। आ छोटकी के कहबै कि खाना पीना चढ़ा के सवेरे सकाल बना लेतै तऽ ठीक ने रहतै। आ एना भरि दिन खाने पीने में लागि जाइ है। छोटकी, कहलहुँ बर्तन माजि के ला देली हँ, चूल्हा नीप लेलियै, कहलहुँ खाना पीना चढ़ा दियौ की सवेरे सकाल खाना बनि जेतै। तऽ दुनू दिन दियादनी खाइयो लेब आ कनि दिन के आरामो कऽ लेब की। हाँ। केकरा ला खाना बनाबिए दीदी जी, बड़की जेठानी हमर? हाँ। अरे सब आदमी साथे छै तऽ सब ला ना खाना बनेबै। अच्छा, सब ला साथे बनेबै? हाँ। आ बनेतै खाली के तऽ हम नहि, हम बनेबै। हाँ, तऽ की भऽ गेल? कहै छै झाड़ू के जड़ि ठठा देबो हम। आइ तक तू हमरा बड हेप कर रखला। छोटकी ई काम करू, छोटकी ओ काम करू, छोटकी गोबर उठा लिया। कथी छोटकी बाप के नौकर हव? अते दिन तू दुनू दियादनी मिल के हमरा से बड खटौला। तू दुनू मिल के हमरा पिंजरा में बंद का रखले तोता जी का। आ हमहू मीठी मीठी बोली बजली त बड निमन। ए छोटकी त बड निक है। हम कहली हमर दियादनी सब आइ काम काज में हाथ बटाइत, काल्हि काम काज में हाथ बटाइत, हमरा नहीं ओते अढ़ाइत। लेकिन नहीं, ई दुनू तो अपना आदत से बाज नहीं आवे वाली। खाली हमरा काम करैते करैते खटैते खटैते मार देला। आ दुनू खा खा के पट्ठा पहलवान चार चकेट बनल है। आ हमरा लिख लिख दुबर पातर बना देला। सब अरिया भर भर के खा लेत रहैया। आ बचल खोचल बाद में टकना पूछ पूछ के हम चाटू। कथी हम भिख मंगा के बेटी, भिख मंगा के बेटी हम? आय आय के बाद जे हमरा कुछो कहले तो कह दे छिया झाड़ू से कपार फोड़ देबो। किया कि अब हम भतार लके अलगे रहब। हाँ। मैं हूँ बंगाल की सुपने खा। दीदी ये पानी लो एलिए। दीदी, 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 जेना बुझाइ छै 404 के झटका मे बिजली मारि देलकै तार। दीदी, दीदी यै, दीदी, बड़की दीदी। है, कथी दीदी दीदी करै छियै? कथी दीदी दीदी करै छियै? की आँय? भेल? की भेल? की कहै छी, एते दिन छोटकी मुँह नहि खोले छलक, आँय, पिंजरा में बंद रहै छलक। आइ हमरा कहैया झाड़ू के मुरट्ठा से कपार फोड़ देबै। आइए हम घर के बड़की बड़की मलकिनी, आहा मजली आ उ छोटकी, आ से हमरा ई बात कहत। अये दीदी, अहाँ बड़की छलियै तऽ अहाँके ई बात कहलकै, हम मझली छियै, हमरा तऽ मारियो बैठतै ये। आ ओहो से की कहै है, भतार लेके अलगे रहब। बाप रे, तऽ अहाँके हमरा अलग कऽ देता? हाँ, लेकिन नहीं छै मझली, भतार लेके उ अलग रहते तो अपना दोनों के एक पेट मिलावे के है। के होता है। आ तेकर बाद हाँ। ई हमरा झाड़ू के मुरट्ठा देखलकै है ना, हाँ। तो हम देखबै हम एकरा की की करे छै। बुढ़वा के पता। आ बुढ़वा के सबसे पहले हाँ। पटा के आ बुढ़वा के साथ एक पेट करे के, आ तीनों चारों आ ना झुमरियो तलैया के चारों आदमी मिल के ननद के पार्टनरशिप बन के, आ तब ई धोछी के चक्की में पीस देबै। चक्की में नहीं, हथौड़ा लेके आ बिच्चे कपार पर मारबै कि कपार फाटि जेतै। आइ काल्हि के मौगी सबके खाली दिमाग में एतबे छै कि हम भतार लऽ के अलगे रहब। रौ बा रौ बा, जते सम्मिलित परिवार रहे है, जते इकट्ठा रहल सब आदमी ओते बढ़िया ना। आइ आइ झाड़ुए के तिल्ली के देखियो, झाड़ू के तिल्ली जब एक जगह रहे है तो 100 रुपया में बिकाई है, आ उएह तिल्ली जब बिखर जाए है तो 1 रुपया के नहीं महत्व रहे छै। आइ आ से लोक सब समझै नहीं है केहन केहन दिमाग में भऽ गेलै। आइ हमर जर जुआन बेटी यऽ, आइ एकरा बियाह शादी कहुना कऽ कऽ हम करब आ एकरा सासुर भेजब। आ लोक सब की करै है कन, लोक सब अपन सब छोड़ि देलक। आइ लेकिन खैर दोसर के की कहिए, हमरा घर में तऽ सब है ना, सब तीनू पुतहु एक जगह। आइ कते नीक लागैत रहै है सम्मिलित रहै तऽ। ताहि दुआरे हम जब तक जितना जिंदगी रहबै तब तक अपना पुतहु सबके अलग नहीं होय देबै। आइए मजली, हाँ ये बड़की। कोन जन्म के पाप कैलहुँ हँ जे घर के बाहर में धरनिया खसैले छी। ये दीदी। आ ऊ धोछी मलकिनी बन के एहे जन्म के घर में पाप छम भोगै छम छी। छम छम कर रहल हँ। एहे जन्म के पाप भोग रहल छी। है, की बजै छी अहाँ? अहूँ दही में सही मिलाबै छी। आँय? ठीक है तऽ कहलहुँ दीदी। कथी ठीके कहलहुँ? आँय? अहाँ तऽ जे कहै छी से हमरा माने पड़ै है। तऽ मानबै नहि? आँय? ओ धोछी के देखै छियै, आइ बियाह कऽ के अयलै हँ तऽ घर में जुत चला रहल है। ई बात तऽ अपना सच सबके कहै 10 छी। साल शादी के भऽ गेलै तऽ अपन सबके कोनो मोजर नहि, कोनो मोजर नहि। कोनो मोजर नहि। आँय? कहाँ दिन भतार लेके अलगे रहतै। बुझियौ। आ छमर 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 कर रहल है। बड छमकैया। आँय? मिरचाइ जगता। छोड़ू ना, आबे दियौ ना बाबूजी के, तब सबटा बात कहै छियै। कहै छियै, हँ। हँ। हमरा के की कहत? आँय? कियाकि हम घर के गार्जियन छी, हमरा कोई कुछ कहि दे कोई नहीं। मारबै ई की देख रहल छियै गे दाइ? आँय अंगना घर छोड़ के या घर के बाहर आबि के भाई धरनिया गिरेने है। ओइला केला सुतल है भौजी? ये मजली भौजी। बोल। कोन ई की भेल एकरा सबके? बोल, कोई मर तर गेलै की? आँय जे आंसर दे जका चिचिया रहल है, बोले की बोले। भेल कहू ना? ये की भेल मजली भौजी? मुंह कान मुन के खनी है। ये दाइ, ये कोई मर तर गेलै? बाबू कहनी सुना ना। की? बुझाइए हमरा नहिरा ने ओकर मर गेली क्यों? नहिरा में? हाँ। मार भाई के मर गेलै गे? की जाने गेली? पूछो ना कनिका। पूछी ता, पूछी ता। भौजी नहिर ने क्यों मर गेल गा? त की भेल? बुझाइ है बड़की के बाबू मर गेल हे। केहन बात बजै छै? बेचारा केहन सुंदर छलै। हमर बाबू आबै छलै मोटा चोटा लऽ के, बेचारा केना चटपट में चलि गेलै। ऐ बाबूजी, आँय। हमर बाप ने मरलै हा। ओ तऽ हमरा बुझाइ मर गेल गा भौजी, माय मर गेल गा। अहाँके अहे के माय मरत। ए हमर माय केला मर, मरता के माय। केला मरत। हमर माय के ना मिलुआ। तऽ किया कहै छै हमर माय हमरा? कथी दुश्मन जब हमरा कोई सबके? न मरलै तऽ बाजि नहि होइया। हाँ, मुने कथी भेल हवा? लड्डू थैल हवा, से गिर पड़त मुने से। के सुनू या ने नुआ लग बन। जाइ छथिन, सब सुनथिन। के? हिनकर छोटकी पुतहु हमरा सबके हाँ। कहै कि हम भतार लेके अलगे तऽ रहब। कतऽ बजे तऽ कहीं भतार लऽ के अलगे रहब। तऽ सब गोरा तऽ जरने खेबे करबी, हमहूँ अपना छोटकी भौजी जरने खैबै। मार भाई, ई की सुनि रहल छियै? भतार लऽ के अलगे रहब। कहै छलन 3 गो चूल्हा है, तऽ तऽ एगो तीन एगो गो बाँटि चूल्हा मे लेबै। तीनो आदमी एगो एगो बाँटि लेबै। तऽ 3 गो तऽ अहूँ नहि खायब, अहूँ ओकरो नहि खबै, छोटकी भौजी नहि खबै, तब तीनू थारी नहि खबै। खाइए के पेट में बे 3 गो चूल्हा तीनू 3 जगह रहतै। बुझा है ई केना भऽ सकैया? केना भऽ सकैया? आउ तऽ कहाँ है? सब हिनके हाथ में हन बाप। अरे छोटकी कहाँ है? घर हमरा जितना जिंदगी ई सब में भऽ सकैया कहाँ है? कर रहल छै। ए! मैं अंडा बनाऊंगी, तर तर के खाऊंगी। मैं अंडा बनाऊंगी, तर तर के खाऊंगी। अपना साथे मैं फोन पे कहूंगी, मैं अंडा बनाऊंगी, तर तर के खाऊंगी। हाय! हाय! बाजियो देना भाई, केना करै छै तू सब भाई? तारा उपरी करैत रहैया। तू हमरा देह पर किया गिर गेलै? नहि दीदी। हमरा पेट पादे सब तोड़ि देतै। बुझक तऽ आइ तऽ हमरा बुझक छाती के तोड़ देते ना। नहीं टूट गल बाबूजी, टूटले ना ना। छोटकी, ई की कहि रहल छियै यहाँ? हाँ, ई बाबूजी। की कहि रहल छियै? अंडा दे रहल छै, अंडा खेबै, अंडा के ऑमलेट। हाय, एगो अंडा से की हेतै? हाँ, या बाबूजी। तऽ देखियौ तऽ पाँच पाँच गोरा आदमी बाबूजी। छै, आ एगो अंडा मे की हेतै? अरे तऽ हम पाँच के ठेका लऽ के चलै छी की? भौजी अपन जुमले तरिया के ठिका छलै ना, हमरा दऽ देबै ने से। अभाव की हम मारो पाई, कहाँ बाहर निकलू, बाहर निकलू वहाँ। कैला बाहर निकलते, कैला बाहर निकलते? आँय? अहाँ ई पहिले बताउ। हाँ। हम की सुनि रहल छियै? की की सुनलियै इएह कि भतार लऽ के कहै छै अलगे रहब। सही बात, एकदम सही। हाँ, भतार लऽ के हम अलगे रहब। हट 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 हट, किनो नहि होइत भाई हम। आँय, जब तक हम जिंदा रहबै तब तक हम अलग ककरो नहि होय देबै, केकरो नहि होय देबै। दुनू गोरा नाच आ करै छियै। कोनो मौगी के ऊपर आँच नहि आबै देबै। आँय, कोनो मौगी के अचरा में दाग नहि लागे देबै हम। ई बच्चा बुढ़बा। अरे भाई, केना बाजैया, कर बाजियो नहि दैया हमरा। हाय, सब बिच्चे में तैर काटि दे। हाय छोटकी, छोटकी न सुन, सुनो इधर। सही। एक बात कान खोल के सुन लिया। कान के पर्दा खुलल छै, जे बाजै के छै कहत। अरे तीन चुलिया है ना, तीन चुलिया एके जगह जरतै, अलग अलग किनो ना भऽ सकैया। अच्छा, ई तीन चुलिया एके जगह जरतै, मुदा हम नहि जरेबै। हमरा खातिर, हमर स्या के खातिर गैस चूल्हा छै, गैस पर खाना बनेबै, दुनू प्राणी खेबै। फाट फाट, हमरा यहाँ चिन्है छी? चिन्है छियै, हमर स्या के बाबू छियै। ससुर जी अहाँ के छी। ओ हाँ, हमर मेन ससुर। गार्जियन छी, खुट्टा छी घर के, बुझलहुँ कि नहि? अखन हमर चार जुआन बेटी कुमारि यऽ, हाय, ओकरा बियाह शादी केना करबै नहि करबै ओहिके बारे में एको बेर नहि विचार। हाय, ठीक बजै छी। अलग अलग होय के विचार करै छी अहाँ सब। बाबूजी, है दुनू पट्टा पहलवान के साथे एक साथे हम नहीं रहबै, हम अपन स्या लऽ कऽ अलगे रहब। देखै जा, देखै जा। बात बाबूजी हमरा मोटकी कहै। बात। पट्टा हट पहलवान। कराउ। सही कहैया। हट कराउ। अच्छा ठीक छै। देखू कनिया, अरे जते सम्मिलित परिवार रहे ओते बढ़िया रहे, परिवार के एगो ताकत भेलै सम्मिलित परिवार। सही बात कहै। बुझलहुँ कि नहि? कतौ लड़ाई झगड़ा हेतै दियात फरीक में सब गोरा इकट्ठे जेबै झगड़ा करै लए। अरे आ एकको गो बाइ बेंत लगतै तऽ बुझियौ कपार फाड़े के अबै। हम तऽ दुनू आ पहलवान अलग के अलग हम रहबै, अलग अलग रहबै तऽ कोइ दबदबा देत अहाँके? तऽ नहि तऽ ना, ओते दिन से दबदबा के हमरा ई दुनू रखने छल, आ एको बेर कहियो हिनका मुँह से बोली निकललै? बोली फुटलै के छोटकी के तऽ शोषण दमन किया करै छियै कहियो? आँय, तहिना मे नहि होल भेलै बाजल, आब अबै है बाजल, जब हमर बोली फुटल तऽ कथी छौ? गे बाबूजी को जानु मारते। बात बजै है हमरा, हमरा छत न मारते बाबूजी के। केहन भऽ गेलै केहन हमरा छत? संकनी, केहन भऽ गेलै? एते दिन मुँह नहि खुले छलै, आइ देखियौ ने केना बजै। बड़ा बजै। कोइ केतनो बाजतै, जब तक तीनू के मर्दाबा नहीं आबि जाए तब तक हम अलग नहीं कऽ सकै छी। हमर राजा जी फोने पर कहे हे, हो इतिया पितिया जितिया हमर बाप सँ, हमर कथी कहे हे भौजैया सब सँ अहाँ अलगे रहू। नहीं, ओकरा कहियो हमरा से बात कर दे, क्या तऽ गार्जियन छियै हम। चुनालाल बाबू, ताहि दुआरे कान खोलि कऽ सुनि लिअ। चुनालाल बाबू। की भेल यौ कर्जा बाबू, की भेल? की भेल, की कहू अहाँके? किया कानि रहल छी? आँय, जते दुख हमरा कर्जा उठा के नहीं भेल है, हाँ, तते दुख हमरा जे है से घर में भऽ रहल है। घर में भऽ रहल यऽ? कोन एहन दुख है यौ? आँय, की कहू चुनालाल बाबू? कहू ना। हमर जे तीनू पुतहु है, हाँ, लोरही लाला कुछ कुछ के मार लगा। ई की बाजै लए चलि एलै हमरा तीनो पुतहु नंग बाजि देलकै? बुझक तऽ मौगी सब सुनि गेलै। आइ बुझक यौ, यौ सरकार, ई सब बात बाजिए के छल तऽ हमरा एकांत में लऽ जैतौ, तकर बाद कहितौ। अहाँ हमरा तीनू पुतहुए नंग आबि कऽ बाजि देलियै, कहीं सुनि गेल हेतै तऽ हमरो नहि नहि जा करे हाल, जेना कि की अहाँके केलक पुतहु सब। ओ बात सब छोड़ू ने, हमरा डार के फीज हटि गेल छै तते कुछ। भाई, फीज हट जाय चाहे कुछ हुए, लेकिन अहाँ हमरा अंगना में किया एलहुँ? हाँ, एहि अरे दुआरे, कोनो बात रहै तऽ अपना घरे पर ने सलैतौ। एहि दुआरे एलहुँ हाँ, कि अहाँ हमर फैसला कऽ दिअ, हम जर में नहीं रहै ला चाहै छी। यौ सरकार यौ, है फैसला हम जाके करब गन। आँय साला के, हम ओतऽ जायब कोनो बात बजा देत, धैले थोपी बैठा देत हमरा। आँय, जुआनी भरि तऽ कहियो मारि नहि खेलहुँ आ बुढ़ापामे जब लोक से मारि खाइ लए। आँय, अहाँ चाहै छियै यौ सरकार? कहू। अहाँके पुतोह मारलक ना? हाँ। दर्द होइया ना? बहुते। 20 रुपैआ लऽ लेब आ हेमोपैथी के दवाइ मिले है, बुझलहुँ? ओ दवाइ लऽ के आराम से खा के पड़ि रहब, सब दर्द मेटा जायत। ओनाहितो मौगी मेहर के पंचायती में हम नहीं जायब, बुझलहुँ? तो हमर फैसला नहीं होता है। नहीं, जाओ जाओ, कहलहुँ तऽ बहुत बढ़िआँ आसानी दवाइ बता देलहुँ। हेमोपैथ के दवाइ लऽ लेब, आराम से खा के सुति रहब। चल जाओ जाओ। ठीक है, चुना। जाओ जाओ जाओ। ए ए ए ए ए कर्जा बाबू कहै लए आयल छलै कि हमर तीनू पुतहु हमरा चुमाओ केलक। अच्छा, जेना हम बुझबे नहि केलियै, सुनबे नहि केलियै कि ओकर तीनू पुतहु लोढ़ी लऽ कऽ थकुचि देलकै हँ। हाँ, हम सब जेना सुनलियै ने कि ओकर तीनू पुतहु लोरी से थकुचि लेलकै यौ बुढ़बा। कुछ होय कुछ होय, हमरा ओहिसँ कोनो मतलब। अहाँ सब के की इरादा यऽ, कहू अहाँ। हमर इरादा यऽ कि अपन भतार लऽ के अलगे रहब। तऽ ठीक छै, रहू रहू, अपन भतारे लऽ के अलगे रहब, अलगे चुल्ही फूकब तऽ अलगे फूकू। हाँ। बड़की आ मझली। हाँ। अहाँ सबके की विचार यऽ? हमर सबके ई विचार है कि हम दुनू दियादनी साथे रहब। साथे रहब। तऽ रहू। हाँ। कोई बात नहीं। अरे जना रहे के है तना रहो। झुमरी तलैया। हाँ बाबू। बेटी तू ककरा साथे रहबही? हम छोटकी भौजी जोने रहबै, ओ अंडा ब्रेड बहुते बनबी है, त हम छोटकी भौजी जोने रहबै। अरे भाई, एक नंबर के परचट्टी छोरी भ गेल। भौजी, जो अहाँ जकरा साथे साथे रहै के रहब, अंडा हमरा दे बना बना के खाइ हाँ, लागी। अंडा दे, चलू, हाँ, बर्तन हमरा मारि देल करब, चलू, आब होती भौजी, चलू। हाँ। बुझक त हैं, सब सब जगह चूल्ही चुका कऽ लेलक। आब हम कतऽ रहबै, हम की करी? अब अहें सब कहियो सब्सक्राइबर बाबू, हैं, घर घर देखा एक के लेखा। आइ बुझियौ कर्जा बाबू के पुतोहु ओकरा लोढ़ी से थकुचि देलकै। हैं, अगर जे हमहूँ कोनो बात बाजतहुँ पुतोहुके बीचमे तऽ हमरो तऽ लोढ़ी से थकुचि दैते। ताहि दुआरे कहलियै जनैते रहबै तऽ नहि रह। अरे हर माय बाप सोचै है कि जते परिवार एक जगह रहै ओते बढ़िआँ, सम्मिलित परिवार रहत तऽ नीक लागत। आँय, लेकिन आइ काल्हिके मौगी सब, कलयुग ही मौगी सब, बाप रे बाप, जुगेमे भूर करै है। आँय, सबके मुँह पर इएह रहत कि भतार लऽ के अलगे रहब। तऽ भाय रहै जाइ जो, जनैते रहबै तऽ नहि रह, हमरा ओहिसँ की लेना देना। ताहि दुआरे अपने सबके कहै छी सरकार, अरे जेहन गलती हमरा घरमे कहि रहल यऽ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे जते सम्मिलित परिवार रहबै ओते बढ़िआँ लागत, ओते अहाँके मजबूत रहत परिवार। आ जब अलग अलग बिखरि जेबै तऽ कोनो मोजरे नहि। आँय, ताहि दुआरे सम्मिलित परिवार ज़्यादा से ज़्यादा रहैके कोशिश करब।